बाप रे बाह, पी लै छियै। ई एकटा बीड़ी पी ली आ घरके सब काज कऽ लेली। एना तऽ मोने नहि लगैत रहै छै। भोरे भोर बकरी आर खोलि दे। अरे बोए, ई कथी छलै? आँय? बीड़ी जकाँ मके हाथ हाथ लाब इधर। अरे बोए, अये कहिया से, कहिया से बीड़ी पिए छियै? हमरा कुछ पता है ने? हैं, चुप केना, चुप केना बजले हो, बजले हो यौ। हैं, बजले हो यौ। अगे बीड़ी पीला से की होइ छै तोरा पता है? हैं, हमर तऽ आइ तक बाप दादा कोई पीबे नहि केलक हन बीड़ी, आ तू कहिया से बीड़ी धुकनी भऽ गेली हन? के सिखेलको गे? कोनो नहि सिखलकै। बकरी चराबऽ जइए ने तऽ छौरी सब पिए तऽ हमरो दे। तऽ हम तऽ कहियो बकरी रखबे नहि केलियै। नहि राम। बाप रे, नहिरा से तू सीखल छै तऽ बाप भाई के किया नहि कहली कि हम बीड़ी पिए छी, हम बियाह नहि करती? कोनो नहि जनै छै, खाली हमर दोस्ती ने सब जनै छै जे बकरी चरबै संगे संगे। आ हमरा गाँवमे कोई बुझे कि नहि? आँय? हमरा गाँवमे कोई बुझे ह? नहि, कोनो नहि बुझै छै। आप सब बुझते, आप सब बुझते, आप सब बुझते तोरा। बुझली कि नहि? अरे बाप रे बा, खाली रिक्शा वाला के बेटा बुझै छी, छोरा छोटका। ओ केना बुझले? ओकरे से मंगाबै छी। आ उ केहन मर्दाबा से तऽ मालूमे हो तू। अगर पता चल गेल कि हमरा बेटा द्वारा मंगा दे बीड़ी। ओकर छोटका बेटा छी। उठा, पढ़े लिखे वाला, पढ़े लिखे वाला से मंगा दे आ कहीं तोड़ देखे देखे तू सीख गेली तऽ आय। बाबू के नाम फंसा देली, कहली कि हमर ससुर पिए। तऽ हमर बाप बीड़ी पिए है? ना। तऽ फिर किया नाम करली? हमरा अमल तेज करैए तऽ मंगा लै छी। यो मन तऽ अगर तोर मुंह थकुच देती, मुंह थकुच देती, बुझली कि रे? ला, बाप रे बाप, मुट्ठा के मुट्ठा कहाँ से पैसा लाबै छी? आई के जेबी में से चोराबै छी कहियो कहियो। तें हम कहै छी कि हमरा जेबी में 10-20 रुपया रोज घटि किया जाए। शरम नहि होइ हो? आइ कोनो साग सब्जी मंगैती तऽ कोई बात नहि छलै, आइ बीड़ी मंगा मंगा के जे पिए छी, बीड़ी मंगा मंगा मन तऽ मुँह थकुच देती। कन्दा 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 कन्दा। आइ हमरा खानदान में आइ तक बीड़ी सिगरेट गांजा नहि पीलक हन, आ तू तऽ हमर खानदान के नाम रोशन करै छै, रोशन। शरम नहि होइ आइ? कुमारे के अमल छी तऽ की करिए? ये तऽ कुमारे के अमल छलै तऽ हमरा कहिते, जहिये बियाह कऽ गेलै तहिये कहिते। हमरा रखे के मन होता राखी, नहि तऽ छोड़ि दितियो। आइ आइ पीला से की होइ से पता हो? फेफड़ा जरि जाइ है। ए, पिए छी मुँह से फेफड़ा जरि जेतै। पढ़ल लिखल नहि छै? बाप तऽ कहियो पढ़ेलको नहि, बकरी चरबेलको। आँय? के नहि चरबै छी बकरी? हमर बहिरा काका छलै, दिन राति मुठ्ठा के मुठ्ठा बीड़ी पिए छलै। जब दिल्ली एम्स में गेलै तऽ कहलकै एकरा फेफड़े नहि है जल्दी, आ टन दऽ चलि गेलै। कहलकै कतबो करोड़ो रुपया खर्चा करिएगा नहीं बचेगा। आ हमरा तऽ रुपैयो पैसा नहीं होते हैं, आ तोरा कुछ भऽ जेतौ, कतऽ से हम इलाज करेबै गे? आँय, ओते तऽ बापो के पैसा नहीं हो जे नया फेफड़ा लगा देतौ। नया अरे बाप रे, नया बाप रे, नया बाप रे, बाप रे, बाप रे, आगे बढ़े। एकटा बीड़ी लाग पर कुटाइ तऽ मारै छै तो। अथे मत ओकरा तोरा फसरी लगा के मारि दियौ, जानि रे? ई तऽ हम कमे मरल राबे दी हमरा बाबू के कमे ना ना बात। पुतोह बीड़ी पिए है, तहूँ बैठ के पियल कर, तब देखी ड्रामा की होइए। आब नहि पीबै। नहि पीबी ना? केना बुझिए नहि पीबी? कान पकड़। ई खत्म कऽ दै छियै, तकरा बाद नहि पीबै। ई खत्म कर, शरम होबे करती आय? पाइ लागल छै तऽ। पाइ लागलै तऽ फेका जेतै। जहर में पाइ लगा के लोग पिए गे? आय, कान पकड़, कान पकड़ कि आइ दिन से नहीं पीबी। पकड़ ले। लेकिन अमल तेज होइ छै, तकरी की करबै? अमल तेज होइ है? हँ। दालि भात खो, रोटी भोकस, बुझली? कखनो कखनो बड़ मन होइत रहै छै कि एकटा पी लीती बीड़ी। ओ आदत नहीं गेल ना? आदत अभिये सुधरतै, अभिये सुधरतै, अभिये सुधरतै। के भाइ, के भाइ, के भाइ, के भाइ। जब अमल लगो तऽ हमरा कहि देल कर, दू चारि मुड़ी दऽ देबो, अमल छूटि जेतौ। मान ले अभी तोरा अमल लागि गेल, आ पीही तऽ केना पीबही? पी ना, नहि पीबही, डर होइ ना? तऽ एनाहिते डरि के रह। कनबे कनबे तू हैं दारू पीबी दारू कहियो नहि पीने छी। नहीं पीने छी ना दारू पीबी ना तऽ बड़ मजा एतौ हमर एगो दोस्त है उ पिए है कते दिन हमरा कहलकै रे कलुआ दारू पीबही हम कहले हम ई सब नहीं करै छी नहीं पियब तोरा जकाँ हमरा तऽ लगे तोरा कोई कहो दारू पीबे तऽ तू तऽ दारू पिए लगबे नहि पीबै देख ई बीड़ी हियाँ रख दै छियै कैला रखलियै मालूम हँ आबे दी बुढ़वा के कहबै देख ई कथी ह तू पिए आब छह कहि तऽ देली कि नहि पीबै ओना कहै से होतै जब तक ओकरा नहि कहबै तब तक हमरा चैन नहि भेटै वाला हम तऽ धुनबे केलियौ हँ हम अपना बाबुओ से तोरा पिटबे बुझली कि नहि गलती ककरो से भऽ सकै छै गलती गलती ककरो से हमरो से भऽ सकै एक रति बाहर जाइ छी ई छोड़ा सब एकदम से नहीं ए की कर रहल छै की कर रहल छियै? रे बियाह नहि होइ छल ता तऽ बियाह के लेल औपचार छला आ बियाह कऽ देलियै ओते चिकन कनिया हँ हँ एहि परोपट्टामे ककरो एहन कनिया छै रह आय से तऽ नहि आय आ कहब हमर ना, पुतोह हम तऽ अपना आपके नाज करै छै पुतोह पर जे हमरा घरमे एहन पुतोह आयल आ तकरा तू मारै छी हाथो नहि कपै ये छ कलका छल कि एकरा से करे लगी है बतल का के तोरा एरिया अच्छा आ बियाह भऽ गेलो 1.5 साल भऽ गेलो बियाहके तऽ आब की मोन भरि गेलौ से बतेबा ना तऽ तोरो मोन भरि जेतौ ई कथी है कथी छै लकड़ी छै ना ई बीड़ी है अभी पियलियै ना एकरा मुँह में घुसारि के हे भगवान हमरा लगैए तोहर एकटा फेज गोल भऽ गेल अच्छा, हमर है ई लकड़ी छै कि बीड़ी छै आ देख ई कथी है ई कथी है देख बीड़ी हमरा घरमे कतौ से बीड़ी एलै तू पिए छा है दिमाग तिमाग खराब भऽ गेलै रे जवानी में नहि हम पीलहुँ तऽ आब बुढ़ारी में बीड़ी पियब रे हाँ तऽ आब बताबै छियै ई जे तोर पुतोह बड़ सुन्दरी है हाँ। अच्छा बड़ नीक है हाँ बीड़ी के बीड़ी पिया मुट्ठा के मुट्ठा वएह लए डेंगाबै छलियै मुट्ठा के मुट्ठा बीड़ी पिए हा पूछ ना ला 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 पूछक हे तो बीड़ी पिए छा नहीं एमारा एकन घुसा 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 की बीड़ी आ नहीं इधर आ बीड़ी पिए छा कनी जो कनी इधर आ बाप रे खानदान के नाम बड़ सुंदर पुतो गला है? बड़ सुंदर है आइन के तो साथ तो ही ना देने भी हाँ, ये- कोई ना आइन के देने ये घुसा के मतलब जरा के रे ये हम क्या देबा है तो कतऽ से मांगल के झूठ घुसा एक दिन हमरा ये रात में पिए लगा तकरा बाद आनंद के दे ओ चाची की बापू बेटा में झगड़ा करा दी ने भर अरे खुएबे दिए ए ए ए छोट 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 ए दिमाग खराब भगला है हम क्या आदमी हैं? जखन पकड़ल गेलै उ रिक्शा वाला ने हाँ ओकरा बेटा के द्वारा मंगल करा रिक्शा वाला केहन खतरनाक आदमी है आ ये आन के दै छलियै झूठ केना बोलै छी ये आन के दै छलियै हमरा नहीं एकरा उठा एकरा फेंक फेंक के जेकरा नहिरा दो आप छिया आने के अरे वही ठाम कहलियो चल तैयारी हो तैयारी हो बाबू आब नहि पीबै आब नहि पीबी? नहि पीबै आब। लावा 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 हमरा तोरा रखू के नहीं जरूर ना, चली नहीं पीबै। चलो हम कपड़ा फेंक चल ना। राम दैये बाबू हम नहि पीबै आब आब नहि पीबै ए रुक रुक अब नहीं पीबी ना ना। कान पकड़ कान पकड़ ओ हमरा विश्वास नहीं है कहा तुम पिए हुए वाला कान पकड़ लेता एकटा मौका थूक चटबा थूको चाट ले है। एक मौका दही हाँ। तकरा बाद जे छै ने किछु करतै ने तकरा बाद एहि घर से हाथ धो लिह नहि पीबै बुझल ना नहीं पीबी नहीं जो अंदर जो, जो अंदर चला जा भीतर चल